कनिया मिलल याकल बाकल हमरे खातिर छल राखल। कनिया मिलल याकल बाकल हमरे खातिर छल राखल। बेलमुंडी कापर में बैठ गेलै। फिर आबे ससुरार जाइ छी, फिर आबे ससुरार जाइ छी, फिर आबे ससुरार जाइ छी, फिर आबे ससुरार जाइ छी। हम नहीं जायब, जाइ छी हम वापस। जाइ छी तू? आय तोरा बाप के फेरा कर रहबौ हम। आय ई चार चकैठ मौगी हमरा हाथ में धरा देलक, लेकिन एकर जे है पूरा जे है कपार के केस उड़ि गेल है का। आय आ ताहि दुआरे भरि गांव के लोग सब कहे बेलमुंडी बेलमुंडी। आ एकरा जे है कपार में केस उगावे के चलते कोन कोन तेल नहीं यूज केलिए। आय अंडी के तेल यूज केलिए, हगलगंडी के तेल यूज केलिए, रंडी के तेल यूज केलिए, लेकिन कोनो तेल काज नहीं केलकै। अब लोग सब कहे कि जोंक के तेल लगावे ला, ताहि दुआरे ई आफत के अपना पास हम नहीं राखब। हाँ जाइ छियै ससुर जी के फेरा देबै, कहबै बेलमुंडी बेटी को राखिए। हाँ एहिमे हमर कोन गलती है? बचपने से हमरा नहीं केस भेलै, तमे हमर कोन गलती है का? कोन गलती है? आँय तू चोरा के जे भैंसी के घी पी गेल होबी, तें दुआरे तोर केस उड़ि गेल कपार में के। बथिया कहीं के हमरा कपार में बथायल छला गे, हमरा किस्मत में बथायल छला का। एक तो कम जिंदगानी उससे भी कम है जवानी, एक तो कम जिंदगानी उससे भी कम है जवानी, जब तक जोश में गवाएगी, जब तक खून में रवाएगी, जब न जोश में गवाए, जब तक खून में रवाए, मुझे होश में आने लगा। केकरा होश में हो की भ गेलौ केकरा? अरे तोरी भाई देखी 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 भाई नाच के देखा दी भाई मोबाइल पर सबके देखा दी जाए भाई। तू सब तो हमर नाक कान कटा देबे, नाक कान कटा देबे। बाबूजी रील बनबै छलियै। है ये बना के की होई, की होई ई बना के? इंस्टाग्राम पर डालते बउआ, पैसा कमेबै। पैसा कमाइ ला जाइ छै नहीं जाए। हाँ। भाई छौड़ा मर्दवा सब देख देते की कह देते फलामा के बेटी है, फलामा के बेटी है। हैं? लोग सब हिमताइए करे है ना। आ ई देख गए गए ई कोन कपड़ा पहनने चा गई? हैं? ई कोन कपड़ा तू पहनने नया ला? डिजाइन के चले बाबूजी। अब तो फाटल हो आ ई हाफ गई गई तोरा के काल को पहनला तोरा? आइ के फैशन के डिजाइन कपड़ा है, डिजाइन है। फिर बदबत हो माना बदबे हर कनिया आ किया ने समझाबत रह छे। सूट सलवार छले घर में किया ने पहने सूट सलवार? अबे तो दुलारू आई जे हमर कटल ननद कटल है बा। बाबूजी, तब एगो कपड़ा दीदिया कह देलकै त कथी करे? कहै छै सब छर से स्कूल में जाइ छी पेर के इहा कपड़ा। देख जा, अरे सब ने जे किछ करते त इहो किछ करते, से त नहिए करते। अब जिद्दी कहने लगलै युग हन। समय खराब छै, एकरा किया ने कहै छै सूट सलवार पहिर के रहते, एना जे रहै है। हैं? आइ तऽ सूट किया तऽ सलवार नहि एबै, किया समझलियै? देखला? भौजी हमरा नहीं नीक लगैया सूट सलवार दूर। अब देखै छथिन जिद्दी एकरा करैया। समझाओ आ नहीं समझते तऽ जेना बड़की बेटी के हम बियाह कऽ के ओकरा सासुर भेजलियै तऽ नहि तऽ एकरो बियाह शादी कऽ के अपन सासुर नहीं करबै हम बियाह। ओहो बड़की बेटी के भेजले बियाह कऽ के गर्दन में हमरा ढोल बांधि देली अहाँ, लेमा। गर्दन में ढोल। आँय, बाय। ई बेलमुंडी मौगी के हम रखबै। आँय, हम कोने रखबै किया बेलमुंडी छगे? मौगी के। कोने किया छगे? बाबू नहीं का नहीं का ना बेटी, नहीं का। आँय, कथी तू लड़की जे कहने रहे? छे तऽ हमर ये लड़की छाती पहिले फाटि पहिले जाइए। मारते, हाँ? आँय, किया ना मार के लेबै? सबटा कपार के देखियौ के सूरल है का। आ पूरा गांव में लोग सब बेलमुंडी ये बेलमुंडी दैया कहै के दैया, ओहि दिन बियाह के नहि तऽ बड़का बड़का केस रह जे, आ यहाँ लेके अइयै या, ओ, हाँ? हमरा सिखाबै छी। हाँ? देखू हमरा तऽ। सिखाबै छी का? आँय? लेमा। हाँ, ननद के केना मारलक आ देखै तऽ? पाहुन के कुर्सी दी, पाहुन के कुर्सी। एकरा घी पिया देलियै है, केना ने केना केस उड़ि गेलै कपार चुप के। चुप आ बैठू। आँय? आ हमरा गला में ढोल बांधि देली। हम किन्नो नहि राखब अहाँके बेटी के मोटकी के। अरे भाई सुनो, हाँ। ठंडा दिमाग अहाँ हमरा ठकै छी। देख जा, देख जा, हाँ, समझा लियो। हंसी दी लगी नहीं चले वाला है। बैठ, हंसी बैठ, दी लगी नहीं चले वाला है। पाहुन बैठू, बैठू। पानि ला, बच्चा, पानि ला। हम पानि लऽ के आबै छी। पानि दियौ। पानि दियौ। आँय? पूछता ई कोन बात भेलै? बाबू हमरा मारै है चार चोरी के मार किया दै छै पानी? लेमान, बैग आ राखू, हमरा बेटी के पाहुन किया पानि मारै पी छी? लेथुन। बैग राखू। पूछियौ। देख जा, देख जा। पानि पानि लाउ ने। हे, देली तू पाहुन के पानि, पानि देली। नहि। आब दियौ, दियौ ने अहाँके बुच्ची। ला ना हमरा प्यास लागल है पी ले। हाय। देख जा। ला, पूछियौ। ये केहन बकलोल है? देखै छौ देखै छौ हे भगवान गए बुझियौ। गए एखन मजाक नहि करी ए, जेने विपत संस्कार करल यहाँ है। के बड़की बेटी नहीं तेरे छोटकी बेटी नहीं है यहाँ के है कि नहीं बैसू बैसू फेर से बैसू ना मांगबा पाहुन। पानि लिअ जाओ बैसे के लेकिन नहीं बैसे के हमरा दिल है जोर मजाक नहीं करो लेकिन पाहुन ले मजाक नहीं करो बैसू ई कोन बात भऽ गेल हम बैसू ई कोन बात भऽ गेल बैसू ना तो हम नहीं मजाक करबे तो के करता है जा देखी बैठ छी केना पानी पाहुन। पिए है पाहुन गरम पानी गरम पानि गरम छलै। पानी आके देली हमरा पिए ला कल किया ने 10 सैंडल चला अहाँ के लिए फिनिक्स पानी ला के दू देखिए पानी देखो का भी ला के बाबूजी धरिन बाबू दाई एहन दिन है एहन रात है आता बैठ बुझलिए कि नहीं बुझलिए हाँ लोग सब हमरा दूसई है दू सैया ये कहाँ से बेलमुंडी मौगी के उठा के लऽ एली हन आँय? बाबू तऽ हम बिना कहै पाइ छी कोनो कौड़ी के। बढ़िया डॉक्टर से देखाबे ले तऽ नहि देखा दैये मारबो के थुतना के झाड़ देबो देखियौ देखियौ आँय? खाली। मार हमरे हमरे मार यौ सरकार एकरा जे है कपार में कोन कोन तेल नहीं लगलिए रंडी के तेल हगलगंडी के तेल अंडी के तेल बुझलिए आब कहलकै लोग सब जोक के तेल लगाबे देखियो अब के तेल में रुपया खर्चा करबै हाँ आब देखियो बाबू, अहाँ हम एते कहै की होतै तेल में खर्चे करबै कहै छै आ केस बाबू होतै कि तऽ हमरा कनि रोपा बात देला ना। केस जेना धान रोपैया तेना रोपा देला तऽ सेहो नहि रोपा दैया गई गई बात गई गई कोनो ई खेती है जे खेती में कदवा क के आ रोप देते धान आँय? बाबूजी काला ठुन बस पाबै कपार है छथिन कपार में रोपियतै केस आँय? बाबूजी हम एकेटा बात हिनका कहबनि देखियो एकेटा बात कहबनि हँ की कहै छी हाँ ई मोटकी मौगी बेलमुंडी के यहाँ राखू अपना घर पर है ना आ ओहि के बदला में ई छोटकी बेटी जे यहाँ कुमार की है है सेमा दो ई बात किया बोली लिए जाओ पाहु ई कोन ई कोन बात? ई कोन बात हमर बेटी अखन कांच कुमारी या ओकरा दे दैया केस गे अथियो नहि है, दैया भेलै ई हमरा छोड़ के मुँह पता हमर बहिन से बियाह करते हैं हमरा में कथी कमी है कथी कमी है आई हमरा देख में? मारू हाँ? पकड़ू कथी कमी है हैं बच्चा रे कल पैदा होता तो सब बेलमुंडा बेलमुंडी भ जाए तऽ की भऽ गेलै मुड़न भाई, कराबै के कोनो जरूरत बात पड़तै नहि। ताहि दुआरे- नब्बे हजार के रुपैआ नहि दै पड़तै ठीक रहतै ने ताहि दुआरे हम चाहै छी कि हमरा खानदान में कोनो बेलमुंडा बेलमुंडी नहि हुए ताहि दुआरे दाइ- केस वाली दाइ- चाहै छी हम हम लड़ै बात छियै साथ में तो देखियो देखियो अहाँ हमरा छोटकी बेटी पर जे चौखायल छियै हाँ देखियो हमरा छोटकी बेटी के ओते उमर नहि भेलै अखन जब तक ओकर उमर पूरा नहि हेतै तब तक हम बियाह नहि करबै बुझियौ। बुझलियै यौ सरकार सीधी सी क्लियर साइंस कते गाड़ी बढ़ से अहाँके पता है अरे उएह साइंस के तऽ मारल अहाँ छी खाद पानि पानि जे है जे तरकारी के जे है अहाँके 2 महीना 3 महीना में होय के रहै छलै हाँ। अब अहाँके एके महीना में तैयार भऽ जाइ ताहि दुआरे अहाँ तैयार कैप्सूल खिएबै तुरंत तैयार भऽ जेतै देखियो फुटि के ओहिमे जुआन भऽ कैप्सूल जेतै। खिबै के या तऽ हमरा छोटकी बेटी के नहि खियैयौ हमरा बड़की बेटी के हाँ कैप्सूल बाबू खिया। जे हमर केस हो जे केस नमहर नमहर हेतै एकरा कैप्सूल खियाबै से फायदा नहि होइ है घर फायदे भऽ जाइ है देखियौ पाहु हम सीधी सीधी कहब आब कह नहि भेल बियाह मोर करबा की या धिया छोड़ि के लेबऽ की लेबऽ की आब हमरा बेटी से अहाँके बियाह भऽ गेल तऽ आब जे चाहबै आलू प्याज जकाँ हम टूटल भांगल दऽ दियै लोहा लक्कड़ वाला के हाँ। आ ओकरा से आलू प्याज हम बदलि दियै से नहि बदलाय वाला कोना ये बात। प्याज ओ, तऽ है? इएह बात है यहाँ जे मन मन गजि रहली हन जे बियाह तऽ भऽ गेलै अब ने मनमे कुछो नहि कऽ सकै है हाँ। से बात नहि हो हम छोटकी जा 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 जा। हे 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 हे। ये कन्या जाओ ये दादी अहाँ के माथा अथी भए गेल छै की आ दिमाग नहि काम करैया केना केना अहाँके बड़की बेटी हमरा नहि समरल फेर देख लिअ हमरा मजबूर नहि करू हमर बीपी हाई है तब तक हम मरि जाइ छी हम फंसा देबै। हम मरि मरि जा तू ये दाई गे ये फंसा देबै ये मर्दावा हमरा नहि लऽ जेतै फंसी लगा कऽ मरि जेबै फंसा देतै दिया फंसा देतै हे हे यौ मारा दियौ मारा दियौ अगर फंसरी लगा के मर जेतै आ पुलिस वाला हमरा दरवाजा पर एतै तऽ अहें के नाम कहि देत आँय, कहबै इहा फंसरी लगा के मर तो बाबू हमर दीदी के कुछ भरा ना हाँ। उठा के पटक देबै देख लिया हमरा बेटी के बचा लिया नहीं तऽ जान जान बचा लिया ये दाई गे नहीं मारू नहीं मारू हम अहाँके राखब अहाँके हम राखब लेकिन ओना नहीं साथ में अहाँके छोटकियो बहिन रहतै तब रे बदर खसरा बुझलियै? अब मुंडी फुला देबै तऽ मार के सोच ली है देखो हर लबा लबा नहीं बाजू मुंह बंद कर लबा लबा ई नहीं बात तऽ ठीके कहै जीजाजी अहाँ के जेकरा संगे बियाह कर देबै ओकरा संगे संतोष मान के रहू जाओ हैं? समझलियै अखनी के कथी है करै छी? मर्तबा से तीन तीन गो बाबू समारै है तीन तीन गो तीन सम्हारै। तीन गो सम्हारै है ए ओ घरवाली हिनका से सम्हरबे नहि करै छै पाहुन देखियौ आब जे भेलै से भेलै आँय अहाँके किस्मतमे आब बेलमुंडिये छल लिखल। हाँ। तऽ आब ओकरे लऽ के ने जिंदगी निमाहबै। आँय, अहाँ जे चाहबै ओकरा हम बदलि के आ दोसर लऽ ली। अगर जे ओहो नहि टिकत अहाँ पर तब की लेबै? बाबाजी के ठुल्लू लेब। बुझियौ तहन तऽ ठंडा लोक सब हंसैया देख कऽ से। अरे लोक सबके हंसला आर दूसला से की हेतै? एगो केस खरीदुआ आबै है, उ वाला खरीद के हमरा बेटी के पेन्हा देबै, बुझलियै? केस अबै है लगावे वाला? हाँ, लगाबै वाला बिकाय है केस। तऽ उ केस के पैसा अहीं के दिए पड़तै, हम नहि अपना तरफ से खर्चा करबै। अखन हमरा हाँ, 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 हाँ। देखियौ, देखियौ। ओना नहि होतै, ओना नहि होतै। देखियौ, एना करू, अखन हमरा बेटी के लऽ जाउ अहाँ, बुझलियै? हाँ। अहाँके हम पैसा भेजबा दै छी, अहाँ पैसा लऽ के जाके केस खरीद के हमरा बेटी के कपार में पेढ़ा देबै आ ठीक है। अलग से इलाज सेहो करा देबै। ठीक है। बुझि गेलियै? ठीक है का। डॉक्टर से देखैयौ, नीक डॉक्टर आर से। हये। हाँ। चलू चलू, आब की करबै का? अब हमरा कपार में यहाँ छलियै बथेल, तऽ आब जे चाहबै केसवरिया राय हमर भऽ जाय तऽ होतै। कथी के कमी करै छी? खाना बनाइए दै छी, कपड़ा धोइए दै छी, हमरा बेटी के बर्तन कोनो माजिए चीज दै नहि। छी, एक गिलास के दूध पियबे करै छी राति के, तऽ आब कथी के कमी दै छी? हमरा में कथी कमी है? एकटा ई है ना जे केस नहीं है। क्या बेर का देखलियै क्या माय बैसलै आय? देखियौ, मारलक आ दुलार से ना कैलक। उ तऽ अहाँ इएह धक्का नहि हम बर्दाश्त कऽ पबै छियै। देखियौ, बुझलियै? बर्दाश्त करे पड़त। आय। एकरा चल कनिया धक्के चल, मारतै बकरी तऽ खुर चलै पकड़ी भीड़ पर ओकरा लबे के है। ठीक है, जाओ। एहे। नहीं करू, जाओ, निमन से रह, हम जे पाहु निमन से रखबै। जा बाबूजी, गोर लगै छी। नीके रहू। गोर लगै छियै बाबू। जा जा। जीजाजी। जा, नीक जकाँ सासुर बसी। हँ। जी। हाँ, बोलू ना। हाँ, फेर फेर देख। हे हे धा हे। बुझियौ। जा। बुझियौ। जाओ जाओ अहाँ। बहिन के लऽ लू ना ओतऽ बेचारी ओ, दमे। हे। जा, बुझियौ बुझियौ, जा। बुझाइ सालियो के हम नहि सोहाइ छियै के कोनो तरह के दुख नहि देब, जाओ। अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छियै का? आँय, ठीक है ना? कहलकै हमर ससुर जी जे किस्मत में अहाँके लिखल रहतै वएह होतै। अब कप्यार में बथेल रहे बेचारी बेलमुंडी कनिया, तऽ केस वाली कतऽ से एतै? कतऽ से एतै का? ताहि दुआरे लोक सब कहै कि जकरा एक बेर मांग छू दियौ, मंगलसूत्र पहिना दियौ, तऽ वएह अहाँके जन्म जिंदगी जीवन साथी बनि कऽ रहत। आलू प्याज नहि जाकऽ बदलि दियौ, बुझलहुँ? ताहि दुआरे जकरा शादी कऽ लेलै एक बेर, ओकरा जिंदगी भरि साथ रखऽ पड़त।